ई छथि शिक्षक एवं एहि क्षेत्रक चर्चित गायक नवीन कुमार मिश्र जी। नवीन मिश्र जी, युग युग सियागाम गुरु शिष्य संवाद पुस्तक अपनेके भेटल है, अपने केहन लागल? सबसँ पहिने तऽ सुजीत जी कि ई किताब देखलाके बादे जेना हृदयमे किछु छुबि जाइ तेहन हमरा महसूस भऽ रहल अइ आवरण देखलाके बाद। मुदा जे एकर शीर्षक राखल अछि एहिसँ हमरा पूरा बुझा रहल अइ जे राम आओर सीता जे त्रेता युगसँ जे एकरा बारेमे अखन तक जनकपुरके सारा इतिहास गाथा एहिमे सब किछु एहिमे वर्णन कयल गेल अछि। तऽ बहुत गोटा एहन छथि जे बहुत रास बात जानकारी नहि होइ छै, आ जँ ओहि पुस्तक एलैए तऽ निश्चित रूपसँ हमरा बुझाइए कि एकटा धर्म संस्कृतिके लेल, एकटा जनकपुरके पुरातन पहिचानके लेल ई पढ़नाइ आवश्यक छै आओर बहुत बात एहिमे उल्लेख हेतै से हमरा विश्वास अछि। आओर सम्पूर्ण पाठकके लेल, मैथिली मिथिलाके लेल ई एकटा नव युगके काज करतै।